कि हम दू चारि दिन के लागी समधियाना चलि गेलियै तऽ हमरा गाँव में की से की भऽ गेलै है कत ओ छौड़ा अभी मरऽ वाला छलियै रंजीत कते बढ़िया छलियै आ तेकरा मारि देलकै कतऽ ने कहा के आके ई दू कोइ की से की कऽ देलकै बाप रे बाप पहिने हमरा गाँव में जाय दे देखै छी गाँव के माय चुपू ने नहीं कानू ना माय अहे गार्जियन भऽ के कनबै तऽ हम सब कमजोर नहीं हेबै माय नहीं कानू ना हमरा सबोरे न बनाय छै कनिया माय हमर तऽ दुनिया चलि गेलै तऽ हम केना रहबै से कहू तऽ के जाने गेलिए कोन तप में चुकलिए जे भगवान एते बड़का निर्दय भऽ गेलै हमरा से हमर 16 साल बेटा छीन लेलकै नहीं कानू कोनो खुशी हमर तऽ दुनिया उजड़ गेलै माय हम केना जाने कनिया चुप जे नसीब के पार में लिखल रहे छै ने ओ आदमी के कोनो विधि काटी पर रे हमर बेटा चलि गेलै ने हम छी ने हम तोहर महतारी छियै ने तोरा कोनो चीज के तकलीफ नहीं हुआ देबो सीना से लगा के रखबो कनिया कन्या चुप ना तू ये टूट जबो तो हमरा के समर्थ से का ओ बेईमानमा छलै हमरा दुख तक चलि गेलै हम छी ने कनिया हम तोर हर दुख सुख में साथ देबो जब हमरा शरीर में जान रहते त तू चिंता नहीं कर कनिया हिम्मत कर हम भगवान के हम कथी बिगाड़ने चलिए माय हमरा साथ नहीं गेल भगवान के दोसर के खुशी बर्दाश्त नहीं होइ छै कनिया भगवान दुखिए के दुख दै है जवानी में तऽ घर वाला के छीन लेलकै आस धीरज बन के रहिए एगो बेटा भगवान देने हवा बुढ़ेस काल में साथ देते लेकिन वो बर्दाश्त नहीं बेटो के छीन लेलकै एक पत्रिका एना घुमता हाँ अहाँ कथी महारानी छियै घर के मेकअप कऽ लै छै खाली बोलल फिरै छै काम कथी अहाँके बाप करत आँय है मुँह सम्हार के बाजू हमरा बाप पर नहीं जाओ बाप क्या दियोर है तो भनसा कऽ दै छियै खा लै छै भरि पेट हुर लै छै आ टोला में टिंडेली करने फिरै छियै हमर बाप संस्कार देने हाँ आँय आ सब करने ने अहाँ भैया कइने कपार पर चढ़ा के रखने हाँ ए, ए, तोरा आर के कोन हल्ला होय हौ आ हमरा बहिन के तो कथी कहै छी खाली कपार पर चढ़ा के रखने बहिन के ए, कनिको कथू कह देतौ तऽ बुझाय महाभारत दुनू के केला नहीं पटी से कह किनका तू आ एगो बात कहू तऽ भनसा कऽ दै छियै खा ले आ भरि गाँव टिंडेली करने फिरे तऽ अहाँके बढ़िआँ लगे हो बा एकटा घर में काम कऽ देती तऽ नहि होती का अहाँ कोन काम करै छी कहू तऽ उहे दू तीन कोई के भनसा करऽ के नहीं रहै अहाँ पहाड़ ढाइत रहै छियै कऽ लेबी तऽ कथी हेतै से कहू तऽ रस्ता जहिया तहिया तोरा कहै छी तहिया तहिया बहिन के पक्ष लऽ के उठै छी कथी तोरा मन में हाँ ये मौगी का कथी तोरा मन में कथी देखिए ना नहीं कथी का चोट लगी है ना नहीं कर आ नहीं तो हम मार देबो हम केहन मौगी है ये कसैया हे भगवान हमरा नसीब में केहन मौगी दऽ देला भने देख लेते भने तऽ कते लोक सब ने मौगी हाथ मार खाइ मरदबा ताहिमे अपने आप के कहैत रहे बड़ सती सवित्री छी आ घर वाला के झाड़ू लग थूरे कोन कोन ढंग के मुगी है रोल पटर पटर से दुइया झाड़ू मारू तो सीध कऽ देबो हां गे हमरा कहले ठीक मत हमरा बहिन के नहीं कथू कह भैया बहिन के अरे ई कथी है ए कथी है कथी घर में हो बाबू उ दुनू झगड़ा कर छलै हम घर न छले महाभारत कतौ कनिको चलि जाइ छै तऽ दुनू महाभारत करैत रहै छौ हमरा कथी कहै छ एगो बात कहता महाभारत तू दुनू करैत रहती तू करबित रहै छी आय हम एकरा कथी मारि के फेंक दिया बाबू आए करे तो देखी त देखी त पुतौ भ गेल देह में बाबू के भिड़ता मुंह ने अते सामने ने बैठ के बाबू आए बच्चा करे तो बढ़िया बात अहाँ बेटी के कहै छी तऽ अहाँके बेटा के तऽ झड़की उठैत रहे बढ़िया बात अहाँ समझेबे समझेबै। तू बढ़िया बात हमर बेटी के कहत रहे छा आय हमर खराब बात कहत रहे छियै। देखी नहीं देखी। यस साथ तोरे हम दुइया लाठी मार त सीधा कर देबो। हां आय बाप के समझा के रखबे कि नहीं तू? ओ बाबू समझाबै छै नहीं समझी त हमरा कथी कहै छै, केहन जेना हमरा बियाह कर देलक। हम गेली देख कि तो गेला देख। अरे सर बियाह करा देलियो हम आय त सम्हार भी तू दे, अब हम ही एकरा सम्हारिए आय लाज नहीं लगी बची छै तब। देख मौगी तो त हमरा 2-3 झाड़ू मारबे कर लगा, आ बाबुओ से तू हमरा मार खिबै छै आ बात सुनबै छै, नीक नहीं बुहो। 2-3 झाड़ू लगल, 2-4 झाड़ू त आरो लगत नै त मन शांति भ जात अहाँ के। गई एक नंबर के मौगी अब आई मौगी आते मार खाई सब। जा घर में, घर में जा, घर में चल सब, घर में चल। एकरा रुक तो जा फोन मार घर में चल। ए कट्टा झोरा ले, झोरा झोरा ले, घर में घुसी अब घर में। चल जाओ सर अंगना बाहर छै। पानी पानी लाओ, पानी पानी लावा ना पानी आइ दै छी अंगने बाहर ही अब नाटक करी अब ई सब घर में नहीं चलिए तो हल्ला मचा के देने झगड़ा करी अब। रे छोरा बाहर निकल बे। कथी कहै छै बाबू? ओते केस के जब बदले रे त दुइये लाठी हां में कथी कहै छै कह ना। कथी कहै छियो? खाना बनैने हौ? बुझाइ बनैने छ। कही दै लागी भूख लागल हब। हे ये कत गेली अबियो ना बाबू के दिउ ना काटि क अबै छ ताले हम घर में कोनो काम करै छी। रे सर रे बियाह करा देली त खाली घरे में घुसल है यार। कहलिए दै लागी त कहीं घर में काम कर रे, कोन काम कर जे रे? ए कनिया पाइ लग के आवा ना। बाप रे बाप खाए लागी ता ते खाए लागी ता ना। कोई एक बाजी बात नहीं हमर तेरी अब सुनी ना हम। रे राजन, राजन चिराव थोड़ा फेर नहीं पढ़ी लाग गेलै घर में। राजन आय कथी ई बना ता कथी कहै छ? अरे पढ़ा के लाने गेलियै रे? हम नहीं जो पढ़े, हमरा नाच में नाम लिखा दा। अरे साला पढ़ाई लिखाई छोड़ के तू नाच पार्टी में जबी काम करे? हां हम नाच में जेबे, हमरा नाच में नाम लिखा दा। रे पढ़ लिख लेना बियाह शादी भ जेतो पढ़ल लिखल होबे तना में कोन छोरी तोरा से बियाह करता? रानी हमरा से बियाह करता, हमरा कथी के कमी आय? हमरा ले ना के चारे घर में त हम मुंह रेंग देबो। हां नहीं नहीं ई बात का तो हमर भैया छा कि दुश्मन छा? अरे तोरा भाई नहीं मानती तो तोरा ते हम फिकर करतिया हैं। कथी भेलो से बात तू हमरा पूछे छी रो? हमरा पास त हुनर त केना जाइत हमरा त हम जबी त जबी। देख भाई तोरा से हम कोनो जर रहने छी बुझलिए। रे नाच नटुआ वाला काम के आजकल के समय फायदा नहीं है बुझलिए। फायदा है तब नहीं जाय है। कौन फायदा है? तू कते रुपया से कमा लेबी तो अपन जीवन चला सके छी चीज से? भैया सब कुछ पैसे नहीं, सब कुछ हुनर के बात है, हुनर है तब नहीं जाहि लोग। अच्छा ठीक है तोरा मन होना है त नहीं कोनो बात, हम एहन भाई नहीं छिए जिससे तू अगाड़ी बढ़बी तो तोरा एमे हम बाधा बनबो रोकबो। ठीक है कोनो बात नहीं, हम बात करै छी एगो कंपनी नाच पार्टी से आ तो तोरा पठा देब। अच्छा ठीक छै भैया, जते जल्दी छै जते जल्दी हमरा भरना में करा दे। अच्छा ठीक है पहिने हमरा देने खेत चल, हम तोरा टाइम मिलतै त हम करा देब, तू टेंशन नहीं चल चल तू हम अबै छी तुरंते बुझलिए। हमरो माय ने कखन तो नहीं आराम के नाम लै है, हठो घरदी काम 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 कामे करैत रहै छै। रे चोरबा छोड़ली कि नहीं? तू कथी बुझै छी मतारी के आँखि झाँपि लेबै तऽ मतारी नहीं चिन्हतै? आँय केना तू जानै छी माय गे? तोहर अहाटे से हम तोरा पहचान जाइ छियौ जे हमर रंजीत बेटा आबि रहल है। ए ए ए ए ए ए बुढ़िया छोड़ दे ई सब। कैला खाना ले ली। कथी खाना अथी भी रहल है, एकरा कोई अथी कर दै छै, माटि सालि दै छै। छोड़ दे खाली तू रहै छै काम काम ई सब जानी खाइ छियै जी तऽ कैला कट दै छी देखी तऽ वाह देख ओतबी रे बेटा कह लेती तऽ ठीके रहे। चुप ना एगो बात कहता ई सब जान नहीं कह सकी है जे तू रहै छै लागल एमे। जान कैला करते आय? हम नहीं कह सकै छियै, हमर अवस्था अब इते घटि गेलै। अपन काम है कोनो आन बिरान के काम है जे लाज लगते करैत, धीरे धीरे हम अपन करै छियै ना। गे माय तू नहीं बात बुझै छी, घरो के काज तू ही करै छै, खेतो के काज तू ही करै छै, तू कैला नहीं बात बुझै छै? तोर बूढ़ शरीर भेलो आब। ओते जे तोरा हमर चिंता फिकिर ह त हमर दुख कैला न बुझै छी बेटा? कते दिन से कहै छी बियाह शादी क ले, हमरा लागी सुंदर पुतहुआ घर में लाबि दे, ओकरा हम बेटी बना के रखबै त हमर बात त मानै नै छियै। हाँ आ कहूँ नंगटिनी पकड़ेलो तऽ बुढ़िया कुटतौ सब दिन। तऽ कथी होतै आँय? ओकर साउस रहतै ने होशियार, ओकरा हम बेटी जकाँ मानबै आ रखबै। छोड़ बात के बात, पानी पी माय तू पहले, बड़ बजले, पानी पी। भगवान, तू तऽ बुझै छलह ने, हम बेटा बिना एक पल नहि जी सकै छियै, तऽ जानि बुझि कऽ तू हमरा एगो जिंदा लाश बना कऽ धऽ देलह। कहिया तोरा पूजा पाठ में हम चुकलिया, कहिया तोरा कमी कमजोरी केलिया, एहन दिन देखे पर मजबूर कऽ देला। हमरा से हमर बेटा के छीन लेलक, किनको तोरा तरस नहि एला एहि विधवा पर। ऐसे नीक तऽ भगवान हमरा लऽ के चलि जेतै। हमर मासूम से बेटा के कोन कसूर रे, कोन तोर दौड़ बिगाड़ कऽ देलकै जे हमरा से हमर बेटा के जुदा कऽ देला। हम ककर मुँह देख कऽ जीबै? कतऽ चलि गेलै माय? हमरा तऽ डरो लगे माय, कुछ टेंशन में कहो न ले। देखी आई जाब के बैठल है, हम भरि टोला में खोजै छियै। माय, माय। हाँ कनिया। माय, कथी भेल? कैला कानैत रहै छै ऑटो गाड़ी? नहि भेलै कतौ? हमरा दिन दुनिया लागे कानै छी। माय, झूठ हमरा से अहाँ नहि बोलू, बुझलियै ने? हम अहाँके आइ से नहि चिन्है छी, बुझलियै? हमरा तऽ अंगना में एक क्षण नहीं मन लागे है कनिया, जेना बुझाए है ओ अंगना घर हमरा काटे ले दौड़े है। जतऽ देखै छै ततऽ हमरा रंजीते देखाई दे। कथी कहै छै ते लागे सुनसान में अपन बैसल छी, अपन दिन दुनिया लागे झोंकै छी। माय, कथी करबै अपना सब, जब अपना सबके किस्मत में भगवान ने दुख देने है। एगो बात कहबो, भगवान ने खराबे आदमी के लागी है, खराबे आदमी के देखे, अच्छा आदमी के नहीं देखे, नहीं ओकर मदद करे। तू केना बाहर से न जिंदगी काटबा से कह? हम तो कभी कहै छियै कनिया, तू कुछ दिन के लागी नहिरा चलि जा, ओतऽ रहबो नहीं तऽ तोहर बहिन सब भौजाइ सब छौ, ओकरा सब बातचीत करबो न तऽ तोहर मन रहतौ भुलायल। एहिजे रहबो एहिजे उएह याद एतौ। माय, केहन बात बोलै छी अहाँ? अहाँके बेटा अहाँके सहारा छल, उ तऽ बेईमान निकलि गेल, उ तऽ छोड़ि के अहाँके चलि गेल। हम माय केना के छोड़ि के जा सकै छी एहन अवस्थामे? कहू तऽ, ओकरे जकाँ बेईमान हमहूँ भऽ जाउ माय, से कहू तऽ? नहि नहि माय, हम अहाँके छोड़ि के कतहु नहि जायब। कनिया, तऽ कते करबह? हमरा लागे तू अपन जिंदगी बर्बाद कऽ लेबह। हमर कहैके मतलब ई है जे तू बियाह शादी कऽ कऽ अपन जिंदगी बसा ले। जिंदगी कनिएटा नहीं है, जिंदगी जिया के लागी नहीं कोनो न कोनो सहारा लीही पड़े है आदमी का। माय, एगो बात कहू तऽ माय, अहूँके तऽ बाबूजी जवानीमे छोड़ि के चलि गेल, तऽ कथी अहाँ जिंदगी नहि गुजारलियै? तऽ हमहूँ ओने ओकर यादमे जिंदगी गुजार लेबै माय। हम दोसर शादी नहि करबै माय, हम माय के सहारा लऽ के जिंदगी गुजार लेबै। चुप भऽ जा, नहीं कानू। ई बात सब छोड़ कनिया, जे होते से अगाड़ी देखल जेतै। अभी चल अंगना, उठ।